लो कपड़ा ले लो नाइटी कुर्ती। लागै छै कपड़ा वाला छी। नाइटी कुर्ती प्लाजो ले लो, नाइटी कुर्ती प्लाजो आबो। ओ कपड़ा वाला एने आबो। प्लाजो आबो छै ओ आबै छै। एलियै यौ, कनि आगाँ आबू ने तऽ। रुकू रुकू रुकू, बाप रे बा, नाइटी और तऽ बड़ा मस्त मस्त नाइटी यऽ यौ। हम तऽ 4-5 टा लेबे करबै, ओकरा सब दिलाबै छी। कथी यऽ? दुपट्टा आ नाइटी सब एतने यऽ बस? नाइटी और भी छै, ये भी छै नाइटी। कते कते के छी? 350 छै, ओन्ही 200 छै। ये ब्लैक कलर का ओढ़नी निकाल दिए तो। कते नीक नीक कपड़ा सब लेने छी। लाबू जाइ छी हम अपन हट दुल्हा के बोलबै लागी। लाबू एकटा हम देखा के लागै छी की। हमरा कपड़ा दिला दे, हमें देखी दुपट्टा लेबै। दिला दे हमरा, हम दिला दे। कथी? दुपट्टा दिला दे। कोन दुपट्टा? हैया। ए पैसा नहीं छै। ए पैसा नहीं छै, हम नहीं जानै छी, हमरा दिला दे, हम नहीं जानै छी। पैसा नहीं छै। फेर देखी भागै छी। ए तोरा बोले दिला दे, देख ले हमरा पर विश्वास लागी। ए ए जाओ ना। ए ए ए रुक लोग के बिगाड़े वाला काम करै छै। रुक लेबै। जा ना, निकल। निकल, हो ने। ए पैसा नहीं छै, काल किन देबै, काल दुकान में जेबै। ए भाई निक लागल हमरा किन दे, जो हम नहीं जानै छी जो। ए ई सब दिला हमरा ई होनी, हम नहीं जानै छी जो। ए पैसा नहीं छै। हम नहीं जानै छी जो, हमरा दिला दे। देखिए पैसा जा। ए जा ना, जा जा निकाल कर साइकिल निकाल। बोला के लाया है ना। अरे बोला के लाया है, यहाँ जाओ। लिखने वाला काम बोला के लाया है, कहीं कपड़ा लो, ये सब लेना पड़ेगा। ए भैया दौड़ निकलो। बोला रहे हो ना कपड़ा लेने के लिए। दिला दे नहीं। ए पैसा नहीं छै रे। दीजिए ना, क्या हो जाएगा? 200 रुपया बाप मिल जाएगा। में खलवरिया सब पैसा नहीं छै तो बाप। ए जाइए ना हो आप यहाँ जाओ। वही कहेंगे, बोला है। उसको ले जाइए। हीरो नहीं। ए पैसा नहीं छै रे। यौ नहीं सुनबै, हम चलि जायब महीना फेर तब लैत रहब घंटा। अरे बहन भाग गेल केकरा लग रहा है? भागियो जेतै, एकटा ओढ़नी तक नहि कीन सकै छी। अपना ए। दिन घुमाय के रहै छै एकदम से पैसा। कते दाम छौ? हमरा कीन दिअ ई। 200 नेपाली के मोहर। देखियौ तऽ कते नीक लागै छै। हैं देखियौ नहि यौ एने। टेंशन भए गेलै। टेंशन भए गेलै। 200 रुपया में 200 टका में टेंशन। वएह देखियौ ने केहन छै। कोन लेबै? हैया लेलियै हम, हैया छै। मोट आदमी सुहेतौ ई। ए तू बड़ पातर छी ने। वएह मोट बाबा! आदमी लै छै। राम पैसा लए कऽ आबै छी बाबू सब, पैसा नहीं छै। बाप की भेलो, की भेलो, अरे की नहीं भेलो? यार। कथी ला हल्ला करै छी? कथी कहै छै तऽ पैसा लागत 500 टका। 500 टका लेबही? हाला। मगर कथी करी 500 टका? ला ने तू हमरा 500 टका। 500 टका रहतै तब ने देबो 500 टका। ए, उ कपड़ा किनतौ पुतौ। कपड़ा किनतौ? हाँ। ई ले। अरे ई कोन बात छियै? गाम गाम में ई तोरा सब कथी ला आबै छौ? तोहर रहै छै घर में बचतो राखने रहै छै। जाइ छलियै कतऽ, जाइ छलै छौड़ा कतऽ, हम की रहियै भऽ कतऽ। गेलै? 200 टका नहि कनिया देलकै। बहुरिया के जे बिगाड़ि के राखि देलक तोरा सबके। दे दीजिए ना। 200 वो तो देखिए तो 200 रुपया बहुत बड़ा हो गया। कमा के रखा है? दो दो दे दो दे दो, लाज नहीं लगता है? कमा के नहीं रखा है। दो ना दो। कै रुपया के सामान देलह? 200 रुपया का। ए 200 को? हाँ। 200 टका कथी देलहु? ए दुपट्टा ले लिए। दुपट्टा के 200 रुपया? हे 100 टका में दै छलै तऽ ओहि दिना देखले रहियै एगो बच्चा के लै ए छलै। लावन हो मौगी भागे वाला छै बड़ दिमाग। अरे बाप, तू तऽ कपार पर चढ़ा के मौगी के राखि देने छी। आइ जे की बोलेलको घर में पैसा ही नहीं रहती हमरो संग में तऽ केना हेतियै? ताहि दुआरे दही ला ना 200 टका। कतेक किच किच ले, करै 200 200 टका। टका के लागी भगवान। आ कहि दही कि आइ के बाद एना नहीं करते। हम लेबै और हाँ, और लेबै। हतो घड़ी नहीं रहे छै तू पैसा फेरो देखाब ये। अभी बोले आले त हम घर में और पैसा सामान नहीं सब छै, घर के लेबै, ठीक बदनाम छै? होइ छै। ताहि दुआरे जे लेलकै लेलकै आइ के बाद एना कए कऽ नहि बोलाबै नहि लै लए। ले चुप बड़ बैसी ले ले ये निकल निकल तऽ छै ले भगवान। जल्दी निकल। ए आब फेरो ए निकल निकल। फेरो आब। फेरो कर दिया ए निकल। क्या नहीं हेतै? ए लेबै निकाल आओर रे। सामान लेबै। चल जाइ छै। निकल निकल। जाइ छै ओना क्या करतियै यौ जानवर के जैसे जाइ छै। चल चल चल। जाइ छै कथी करतै? ए चल चल। हम क्या कराइ देने छै बौआ? हम आबै छी तऽ। नहि आब तू रुकि जाइ छै सुनै छी।